नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। वर्तमान सरकार के हटाव सड़क आंदोलन के विकल्प नहीं रहल कांग्रेस सभापति कोइराला कहब। व्यवस्थापन समिति के विषय के लकर रथट में एक विद्यालय में तालाबंदी। सरकार विरुद्ध आइ कैलाली में प्रदर्शन। पत्रकारक हत्यारा के बचाव में वर्तमान सरकार लागल गांवले के आरोप। प्रचण्डक प्रतिवेदन ओझराहटपूर्ण रहल कार्यकर्ता सभक उपराग। आवश्यक पड़ल त बलिदानी देवा अपने फेर तैयार रहल मलाला के कहब। नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला वर्तमान सरकार के सत्ता से हटावे लेल सड़क आंदोलन के विकल्प नहीं रहल बतौने छलखिन। कांग्रेस एमाले के संयुक्त विरोध सभा के लेल जनकपुर पहुंचल कोइराला जनकपुर विमानस्थल में पत्रकार सब संग बातचीत करैत एहन बात बतौने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी विभिन्न समझौता के व्यवहार में लागू नहि कयलाक कारणे माओवादी के विश्वास करऽ के वातावरण नहि रहल बतबैत कोइराला वर्तमान सरकार इतिहासक सबसँ कमजोर सरकार रहल दावी समेत कयने छलखिन। रौतहट जिला के एकटा प्राथमिक विद्यालय में विद्यालय व्यवस्थापन समिति के चुनाव के विषय के लऽ कऽ आइ स्थानीय अभिभावक सब अनिश्चित काल धरि के लेल तालाबंदी कयलक अछि। जिलाक मत्सरी गाविस वड़ा नंबर 2 में रहल राजदेवी प्राथमिक विद्यालय में स्थानीय किछु अभिभावक सब ताला लगौने छैक। विद्यालय में अध्ययनरत नहि रहल विद्यार्थी के अभिभावक के फर्जी मतदाता नामावली प्रकाशन करऽ के तैयारी कयल गेल बतबैत एक पक्ष सँ विद्यालय में ताला लगौने अभिभावक किशोर प्रसाद श्रीवास्तव जानकारी देने छलखिन। अध्यक्ष पद के लेल उम्मीदवारी देने 2 गोटे मध्य एक गोटे के पक्ष में फर्जी अभिभावक सहितक नामावली प्रकाशन करऽ लागल बतबैत दोसर पक्षक अभिभावक सब ताला लगौने छल। ओ सब फर्जी अभिभावक सभक नाम नहि हटाबऽ धरि तालाबंदी जारी रहत बतौने छलखिन। विद्यालय में याह 26 गते चुनाव होबयवला अछि। सरकार विरूद्ध चरणबद्ध आंदोलन कर रहल विपक्षी दल सब आइ कैलाली के धनगढ़ी में विरोध सभा केने छल। सभा में नेता सब आंदोलन के बल से सरकार के हटाबऽ के बतौने छलखिन। कार्यक्रम में नेकपा एमाले के नेता केपी शर्मा ओली माओवादी शांति आ संविधान विरोधी रहल आरोप लगौने छलखिन। ओ सरकारक सर्वसत्तावाद विरूद्ध अपने सब आंदोलन शुरू केने बतबैत आंदोलन सँ सरकार के हटायब बतौने छलखिन। कार्यक्रम में नेपाली कांग्रेसक नेता डाक्टर रामशरण महत अपने सब शुरू केने आंदोलन सरकार के विरूद्ध में नहि भऽ लोकतंत्र रक्षा के लेल मात्र रहल बतौने छलखिन। नेपाल पत्रकार महासंघक अध्यक्ष शिव गाउँले राज्य पत्रकार हत्या में संलग्न के बचावे में लागल आरोप लगौने छलखिन। सखुआ सभा के खादबाड़ी में आइ विकास पत्रकारिता तालिम के उद्घाटन करैत अध्यक्ष गाउँले देश के कार्यकारी प्रमुख सरकार प्रमुख एहन अभियोग में लागल बतौने छलखिन। वर्तमान सरकारक एहन भावना देश भरि फैल चुकलाक कारणे वो आरोप लगौने छलखिन। पत्रकार महासंघ पत्रकार हत्यारा के कोनो भी हालत में छोड़ऽ के पक्ष में नहि रहल बतबैत ओ पत्रकार सब सुरक्षित नहि रहल तऽ संघीय लोकतांत्रिक गणतंत्र समेत देश में सुरक्षित नहि रहत ठोकुआ समेत कयने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी के कार्यकर्ता सब अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड के प्रतिवेदन में राष्ट्रीयता ओझराहाट में पड़ल उपराग व्यक्त कयलक अछि। प्रतिवेदन ऊपर समूहगत धारणा राखऽ के क्रम में ओ सब अध्यक्ष राष्ट्रीयता बिसरल आरोप लगौने छलखिन। तहिना ओ सब आब पार्टी उत्पादनशील काज में लागऽ पड़ऽ के प्रस्ताव के सकारात्मक रूप से लेने छैक। एखन धरि प्रचण्डक प्रतिवेदन ऊपर 13टा समूह धारणा राखि चुकल अछि। एहि बीच महाधिवेशन में एकीकृत नेकपा माओवादी के उपाध्यक्ष नयनकाजी श्रेष्ठ फरक मत प्रस्तुत कयने छलखिन। ओ सीमा के समस्या जनमत संग्रह सँ हटाबऽ के नहि मिलत बतौने छलखिन। प्रतिवेदन ऊपर छलफल के लेल सहभागी प्रतिनिधि सबके विभिन्न 61 समूह में विभाजन कयल गेल अछि। टोली नेता सबसँ छलफल सँ उठल निष्कर्ष प्रस्तुत कऽ चुकलाक बाद अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड विभिन्न सवाल सभक जवाब देबऽ के कार्यक्रम रहल हम बतौलक अछि। ओ नेपाली क्रांति के नया संश्लेषण एक ऐतिहासिक आवश्यकता शीर्षक के प्रतिवेदन प्रस्तुत कयने छलखिन। यह माघ 20 गते सँ शुरू भेल एकीकृत नेकपा माओवादी के महाधिवेशन 26 गते सम्पन्न हैत। सर्लाही के घुरखोली वाड़ा नंबर 1 स्थित ऊखबाड़ी में आई दोपहर अगिलगी भेला बाद करीब 8 बीघा के ऊख वाली जरि कऽ नष्ट भेला अछि। ऊख के पक्कर जराबा लागल समय अगि पसरलाक बाद नियंत्रण में लेबऽ नहि सकला बाद अगिलगी भेल छल। अगिलगी के कारण नागेन्द्र शाह सहित 7 गोटे क करीब 8 बीघा क्षेत्रफल के ऊख जरि कऽ 12 लाख मोलरावर के क्षति भेल बताओल गेल अछि। तीव्र गति में बहल हवा के कारण पसरल आगि के कारण नजदीकक बस्ती में आगि पसरल स्थानीय सुरेन्द्र लामा जानकारी देने छलखिन। चितवन स्थित नेपाल विद्युत प्राधिकरण रत्नसागर वितरण केन्द्र विद्युत महसूल तीर बाँकी रहल कहैत रत्नसागर नगरपालिका कार्यालय के लाइन कटलक अछि। कार्यालय के लाइन कटलाक बाद दैनिक कामकाज में समेत समस्या भेल अछि। वर्षौ सँ बक्यौता रकम नहि तिरलाक कारण नगरपालिका के लाइन काटल गेल प्राधिकरण केन्द्र के प्रमुख श्रीराम पोखरेल जानकारी देने छलखिन। रत्नगर नगरपालिका ऊपर जरिमाना सहित 5 लाख से बेसी विद्युत महसूल बाँकी रहल बताओल जा रहल अछि। प्राधिकरण केन्द्र के प्रमुख पोखरेल नगरपालिका बक्यौता रकम नहि बुझाबऽ धरि लाइन नहि जोड़ब बतौने छलखिन। लाइन कटलाक बाद नगरपालिका के दैनिक कामकाज में समेत समस्या देखल जा रहल अछि। रथट के अजगेबी गावी सह एहि वर्ष महिला सशक्तिकरण के लेल विशेष अभियान चलाबय वाला अछि। स्थानीय स्तर में भेल महिला सभक सामाजिक परिचालन के प्रभाव सँ महिला सब अपन आवाज उठौलाक बाद गाविसा सँ एहन अभियान चलाबय के तैयारी भऽ रहल अछि। गाविसा सँ एहि वर्ष महिला सशक्तिकरण के लेल 70,000 रुपया विनियोजित कयल गेल अछि। स्थानीय स्तर में संचालित सामाजिक परिचालन कार्यक्रम के प्रभाव से स्थानीय महिला सब सक्रिय भेला बाद स्थानीय गाविसा सचिव रामचरित जायसवाल रकम देबा लेल प्रतिबद्धता जना चुकल अछि। आब एकटा अंतर्राष्ट्रीय प्रसंग। पाकिस्तान में तालिबानक गोली प्रहार के बाद चर्चा में आयल बालिका मलाला यूसुफजई आवश्यक पड़ल तऽ पुनः बलिदान देबऽ अपने तैयार रहल बतौने छली। बेलायत में 4 महीना से इलाज करा रहल मलाला इलाज के बाद पहिल बेर देने संदेश में पाकिस्तान में महिला शिक्षा के लेल पुनः चुनौती उठाबऽ तैयार रहल बतौने छली। तालिबान प्रभावित स्वायत्त उपत्यका में बालिका शिक्षा के लेल अभियान चलौने कहैत तालिबान ओकरा गोली प्रहार कऽ गंभीर घायल बनौने छल। अपने दिन प्रतिदिन स्वास्थ्य बनैत जा रहल कहैत मलाला जिंदगी के पुरान अभियान में लागऽ के संकल्प व्यक्त कने अंतर्राष्ट्रीय संचार माध्यम सब जनौलक अछि। आब तापक्रम एखन सनकपुरक तापक्रम 22 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। वर्तमान सरकार के हटाव सड़क आंदोलन के विकल्प नहीं रहल कांग्रेस सभापति कोइराला कह व्यवस्थापन समिति के विषय के लकर रौतहट में एक विद्यालय में कयल गेल तालाबंदी। सरकार विरुद्ध आइ कलाली में प्रदर्शन। पत्रकार हत्या के बचाव में वर्तमान सरकार लागल गाउँले के आरोप। प्रचण्डक प्रतिवेदन ओझराहटपूर्ण रहल कार्यकर्ता सभक उपराग आवश्यक पड़ल तऽ अपने बलिदानी देबऽ फेर सँ तैयार रहल मलाला के कहब। एहिक संग आजुक जानकी समाचार एतहि सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि उपस्थित रहबेटा करब। ताधरि के लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभरात्रि।